देह के फाटि गेल अंगा कि घर हमर जिला दरभंगा ससुर से लेलहुँ हम पंगा ससुर से लेलहुँ हम पंगा कि बनि गेलहुँ हम भिखमंगा ससुर से लेलहुँ हम पंगा कि बनि गेल हम भिखमंगा हो एगो छौरी के रही फेरा में बनि गेलहुँ हम पागल हो एगो छौरी के रही फेरा में बनि गेलहुँ हम पागल सोचने छलहुँ I love you कहब सोचने छलहुँ I love you कहब तबे दोसर ले भागल हो तबे दोसर ले भागल ई सब नसीब नसीब के छै सब नसीब नसीब के खेला छै कखनो कखनो जकर नसीब तेज रहै छै ओकरा हाथ पर घीए उझलायल रहै छै आ जकर नसीब जरल रहै छै ओकर हाथ चूल्हे में घुसल रहै छै तेनाहिते हमर हाथ चूल्हा में घुसि गेल हाथ पाकि गेल आइ एहि गाँवे के एगो छौड़ी से प्यार करै छलहुँ ओकरा साथे जिए मरे के कसम खेने छलहुँ कहलहुँ जब शादी करब तब हम ओकरे से आ से देखब जाबे एम्हर गेलियै पटना परीक्षा दै लए तबे दोसर ठाम शादी भऽ गेलै ओकरा जिसको चाहा मैंने अपना समझकर उसने मुझे धोखा दिया सपना समझकर लेकिन हार मानने वाला बंदा मैं नहीं हूँ नहीं हूँ इसीलिए तो पगला के भेष में ओकरा ससुराल जा रहा हूँ कोनो गली में रहेगा कोनो घर में रहेगा उसको ढूंढ निकालूंगा मैं ढूंढ निकालूंगा पता चला है कि हर हर खटखटपुर में उसका ब्याह हुआ है ये हमर प्राण प्रिय कुम्हर गेलियै हैया छी की भेल ए इम्हर छियै हँ ये ने सुनू ने की कहू ने कहली एगो काज करू ने कोन काज कहली देखियौ ने मोबाइल देखै छलियै हँ रिचार्जे नहि घटि गेलै विचार तऽ इएह तऽ करबे नहि छलहुँ 15 दिन। हँ तऽ उ वाला जे है ने फोन करे वाला हाँ। उ हेबे करे पैक बुझलियै हाँ। आ उ यूट्यूब में जे देखै छियै हाँ। से निंघटि गेलै ओकरा कथी कहै एम बी। हँ एम बी। देखक देखक ये 15 दिन अहाँके हम रिचार्ज करा देने छलहुँ आ तब खाली रिचार्ज रिचार्ज करै छी अहाँ। हमर प्राण प्रिय ये ने सुनू ने 1.5 जीबी जे दै छै ने तऽ ओहिसँ हमरा नहि होइ छै चट्टेमे सठि जाइ छै बुझलियै हम कथी कहै छी प्राण प्रिय की कहू ने। 3 महीना वाला हमरा अथी करा दिअ ने खाली एम बी वाला पैक ओ वॉइस वाला नहि वॉइस वाला हमरा नहि चाही ओ यूट्यूब में ने हमरा सीरियल सब फिल्म सब देखै लए नीमन लगै छै। ओ बुझि गेलै खाली एम बी वाला चाहिए। हँ आ ओहो 3 महीना के। 3 महीने के। करा देब कि नहि कहू ने। ठीक छै हम करबा देब हम अहाँके जे कहै छियै से हम करै छी कि नहि बात से कहू। एको दिन नहि नीमन लगैत रहै छै ओहिने जे बैठल रहै छियै आ मोबाइल जे चलबैत रहै छियै तऽ ओहिमे भुलायल रहै छियै ने। से तऽ देखै छी हरदम चलबैते रहै छी ओना तऽ अहाँके तऽ मोने नहि लागैए। से नहि मन लगै। कामो करैत रहै छियै तऽ मोबाइल चालू कऽ लेलहुँ अपन तब करैत रहलहुँ अपन। हँ सीरियल एना कऽ चला देली आ भानस करै लए गेली ने तऽ आओर नीमन खाना बनै छै कि नहि बनै छै। से तऽ बनबै छी अहाँ बढ़िआँ बढ़िआँ बनबै छी खाना ओहि समय कोनो अथी नहि करै छी। ताहि खातिर कहै छी जाउ ने डलवा के लाबि दिअ ने। ठीक छै हम जाइ छी डलबा के आनै छी ताबे काम धाम करब। हे। ई नहि से ई मोबाइल आयत तबे करब काम। काम करबै कि काम करै लए कहऽ पड़ैए नहि कहऽ पड़ैए ने। से तऽ हमरा नहि कहब तेँ ने अहाँके बात हम मानै छी। जाउ जाउ। ठीक छै हम जा रहल छी। कनि चटे आब हे। हँ तो इहे अहाँके कमी यऽ चटे जाय आबे में टाइम लगतै कि नहि लगतै से कहू। हँ तऽ जाय आबै में टाइम लगतै ने। हमर कहै के मतलब भेलै चौक चौराहा पर जे कोइ होतै ने ओकरा जेना नहि बतियाए लागब हमरा आबि के मोबाइल पहिले दऽ देब आ तब चौक चौराहा पर चलि देखक देखक बतिया नहि जो हमरा ई मना कऽ दै छै आ दोस्त महिम मिल जेतै नहि तऽ तऽ- कनि नहि बतिया सकै नहि तऽ छियै। बहु से प्यारा दोस्त महिम भऽ गेल। नहि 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 नहि, नहि नहि से बात नहि छै पहिले बहु छै तब दोस्त महिम छै। अहाँ तऽ जाउ ने। ठीक छै हम जाउ करीबे ने नहि हमर आबै छी। प्राण प्रिय हे भगवान एहन घरवाला सबके दौ एके बेर कोनो बात कहै छियै चट्टे मे बुझि जाइ है तल जाइ छी काम काज कऽ लै छी। करतिन हमरा पुतोह के होइ छै जे जाउ दूरा दरवाजा पर आ जरना सब लो आबू खाली चूल्ही तर बैठ जेतै माँ ये जलावन कहाँ छै कथी लऽ कऽ हम खाना बनाइए एहनो बेटी पुतोह के छिच्छा रहलै साफ नहि कोनोटा लगै छै एकटा काममे मोन लगै छै ने एकटा काममे पैर बढ़ाउ हाथ बटाउ से कथी लए करतै लगमे कऽ खाली सबटा दिए सब जोड़ि कऽ देबै तकर बाद बनैते आ खैते तकर बाद जे छै से भाषण रहै छै केहन आइ काल्हिके बेटी पुतोह भऽ गेलै। से नहि जानि। जारन तोड़ै छी ने? तऽ जारन नहि तोड़ै छियै? आँय, कहै छै हाथमे ठेला पैरमे ठेला तने खेमे भात के गोला। तू तऽ टौरबे नहि करै छी आ तोहर बहू भरि दिना बता रे घरमे घोसलायल रहै छै आ एक रत्ती नहि जे छै से जलावन सब एतऽ से तोड़ि कऽ लऽ जाइए, सेहो नहि करै छौ। सबटा रखल छै, देखते झाँटी ओनाही सब सड़ि रहल छै। ई की तू बाजै छी ने? हरदम हमरा ऊपर तू लागल रहै छी। चकचकवा आँय, तैरे। कखनो नीक बात कहै छी हमरा? नहि। आँय? तोरा कनिया के काल्हि से फुलबरिया में चलि जेबै आ एक डालिए छै अड़हुल के फूल आनि कऽ पूजा कऽ लेबो तोरा बहू के, तब नीक लगतौ पूजा करबो तऽ। नीक बात कहबी तऽ कथी हमरो बात कते एहिमे? नीक लगतै आ हमरे की कनिया बात के एहिमे? कते नीक बट लगतै। हमरा आँय? नहि से आबो रहियै रे। आ एना करै छै लोक? अथी देखी करै तऽ छै। फल्ला चिल्ला के सबके, देखी तऽ टोला मोहल्ला में सबके छै कि नहि? आइ बेटा पुतोह तू सब सब केना के छै? देखसी नहि खूब आ छुट्टे के अपना घर में खिस्सा में सब बात छोड़, जल्दी जलावन तोरा दही के मुँह ई से। नहीं है तो हमरा के तोड़ल, हम जाइ छी रिचार्ज करबे ला मोबाइल में। दैया गे दैया, ए रे चकठवा, कहै छै छप्पर पर खर ने आ कान पर बीड़ी आ चलले हन बहू के जे छै से मोबाइल में रिचार्ज करे ले। अरे चकठवा, अरे सुन। की? घर में तऽ साग सब्जी आने नामे कहै छी जे एको गो रुपैये नहि छै आ कतऽ से जाइ छी मऊ के मोबाइल लऽ कऽ जे छै रिचार्ज करे ला पैसा रे, कतऽ से अयलौ रे? एमबी खत्म भऽ गेलै ने तऽ उएह एमबी डलबै ला जाइ छी। एमबी खत्म भऽ गेलै तऽ एमबी बिना पैसे के खत्म अथी रिचार्ज हेतौ? ओहिमे ओहिमे पाइ नहि लगतै? हमरा कनिया के देखे में नीक लागि जात सीरियल सब आ गाना सब सुनै में, तोहन ने काम धाम करै छौ आ नहि ई रिचार्ज करा देबै तऽ मुँह तू फुला से देतै। कठबा तैने अखन जे छै बाप तऽ चलि गेलो दुनिया से आ जेना तेना कऽ कऽ हम घर दुआर चलबै छै, राशन पानी चलबै छै तऽ बड़ चिकन बाप के होटल में खाइ छी तऽ बड़ चिकन। आँय, आ जखन अपना पर पड़तौ ने तब पता चलतौ। तऽ हमहूँ कमा के दै छियौ कि नहि दै छियौ? कते के रिचार्ज हेतै? कते के रिचार्ज कते के कर लै हेतै? छी? कते के? वर्ष वर्ष 300 के हेतै रिचार्ज। My गे my, रेटुन की बा 300 रुपैआ के रिचार्ज कर लै छै आ 300 के साग सब्जी तऽ 8 दिना खेबही रे। तू तऽ आगे बुझै छी कि जकरा बच्चा मोबाइल से आशिक छै से छोड़ि देतै? ओ नहि देखतै तऽ बच्चा बच्चा पड़ल रहतै। हाँ, जो बहू के माथा पर लऽ कऽ घुमिया, माथा पर चढ़ा। हाँ, चढ़, नहीं चढ़। एक दिन पछतैले कहिया जे मैं हमरा की कहल करे जो रे। तोरा तऽ इएह बच्चा सोच छौ, नीक बात नहि कहबै आ खाली बच्चे गुस्सा मे रहत अथी। कोई घरवारी छियै ये गरीब दुखिया के? 5 10 20 30 40 50 60 70 80 90 100 जते के डॉलर या दऽ दियौ एहि कटोरा में आबि के, एहि कटोरा में दियौ। कागज के लै छियै रुपैआ तऽ गलि जाइ है, कर भीज जाइ है, ताहि दुआरे डॉलरे दिअ। आउ। अरे कोइ छी अंगना में? छी कोइ? के छी? अरे हम छी, I am Chunalal. Chunalal? हाँ। एहिमे देखियौ 5 10 20 30 40 50 60 70 80 90 100 जते के डॉलर या ओते डॉलर धऽ दियौ एहि बात। हमरा अंगना में तऽ केओ नहि छै एखन। ओ कोइ नहि या? नहि, हमर सासु बाहर गेलखिन हँ। अच्छा अच्छा, कोइ बात नहि। कोइ नहि या तऽ की भऽ गेलै? आहें छियै तऽ आहें से काम बनि जेतै। कहलहुँ हमरा पाइ कौड़ी धान बीत कुछ नहि चाही, खाना पीना कुछो नहि चाही, खाली एक बेर अहाँ घोघ उठा के कनि देखा दिअ। हे, घोघ उठा के देखा दिअ। पगला तगला गेलियै अहाँ की अहाँ हैं? देखियौ घोघ उठा के अहाँ देखा दिअ, हमरा तसल्ली मिल जायत। नहि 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 नहि, हमर पति कहि के गेलखिन हँ घोघ नहि उघाड़ल ककरो सामने में। की कहलक अहाँके? से खाली हमरे सामने में उघाड़ब? हाँ, ककरो गैर मर्द के सामने नहीं उघाड़े लो। ओ हाँ। तऽ हम पराया मर्दाबा थोड़बे छियै, बुझियौ एक लेखे अपने मर्दाबा छियै। ए, भीख मांगे छियै कहै छै पर्दा पराया। खामोश खामोश, हमको मत कहिए भिखमंगा, हमको भिखमंगा मत कहिए। भीख मांगे छै तऽ भीख मांगे ने कहब। ऐ, गाड़ के दिखाएंगे मोहब्बत के झंडा, हम है चूनालाल, नहीं है भीख मंगा, समझे कि नहीं? ठीक छै तऽ अहाँ हमारा जाउ ने। नाम हुआ चूनालाल। कालू की भोग दिखा दिया। हे पगला तगला, देखो घोग खाली हमरा दिखा दिया, दिखा दिया घोग। बाप रे बाप, ई कहाँ के ले? अरे बाप, शरम ये ना हमर सोचै घर- छै, काटी हमर बाप। गर्लफ्रेंड नहीं है। ए, शरम हमरा बा। भागे दे। आ तू आ तोरा बतबै छियौ हम। ए, देखियौ तऽ एकर एते मजाल हमरा घर में ढुकि कऽ हमर मुँह उघारि कऽ देख कऽ चलि गेल हँ। अरे तोरी बहिन दोसर मौगी से हम मुँह लगे। बैठ पगला, देख के नहीं चलै छै रे। हे बाप रे, हमरा में के खून दे देबै रे। अरे तोरी के पगला निकल दे। पागल के रूप जते धरे छै आ बुआल फिरे छै रे। है यो भाई सौंसे साहब। दान हाथ तोड़ दे। यो भाई साहब। हाँ की? कम से कम अहूँ के तऽ देख के चले के चाही। हम तऽ अपना रूट में चलै छलियै रास्ता पर। है तऽ हमहूँ तऽ अपना रूटे में दौड़ के भागै छलियै। तऽ की तू कहै ने छी? टकरेलही। एगो मौगी हमरा चप्पल लऽ के दौड़ल मारै लए, ताहि दुआरे बेसोहे उमरे ताके तऽ हम भागलहुँ। ताहि तोहर दुआरे। में चाइले तेहन छौ तऽ मारतौ ना। बुझियौ है बुझियौ, अरे बाप, पागल आदमी के पागल के रूप धेने या अमर समर बुआल। खामोश, हमको पगला मत कहिए। हम लाचार हैं, हम बेबस हैं, इसीलिए हम पागल के रूप पकड़े हैं। नहीं तो कोई सर के बेटा हमको पगला कहेगा, हम बर्दाश्त कर लेंगे। कथी लाचार छी? कहलहुँ भाई साहब, शादीपुर के लड़की के एहि गाँव में बियाह भेलै, ओकर घर कतऽ है? ई पूछे के मतलब की? ई पूछे के मतलब की? अरे हमरा जरूरी काज या हुनका से। कोन एहन जरूरी काम छौ ओकरा से? बाद में यहाँ के बतायब, लेकिन बताउ ना कहाँ छै ओकर घर? ओकर घर? हाँ। साधुपुर के। हाँ। हमरे भेल छै शादी। शादीपुर शादी अहाँ के भेल है? हाँ। अरे वाह, अहाँ के भेल है? तऽ और ककरा भेल छै? तोरी बहिन, यानी कि हमरा गर्लफ्रेंड के बियाह अकरे साथे भेल की? नहीं नहीं, एतबा टा मर्दाबा से थोड़बे हेतै। हाँ, ई मर्दाबा तऽ हमरे एतेटा है, बुझक एतबा टा से नहीं कऽ सकैया हमर गर्लफ्रेंड बियाह। देखियौ भाई साहब। हाँ। बात यहाँ छै, एक्चुअली में सही में यहाँ के शादी भेल है शादीपुर। तऽ हमरे नहीं भेल छै सही में? कि और ककरो भेल है? नहीं, सिंगल हमरे भेल छै और ककरो नहीं भेल छै। ओ, और ककरो नहीं छै? नहीं। कहाँ या घर अहाँ के? घर तऽ बगले में छै। कहाँ? ई चार वाला छै ने, ई हमरे ने छै घर। ओ, और ऐसे आगे है? हाँ, एगो घर छै, उ बथानी भेलै, ई घर अछि छै पीछे। ठीक छै, जाउ जाउ अहाँ का। अच्छा, पूछे के मतलब की भेल? हमरा काज बनि जेतै तकर बाद अहाँके बतायब। जाउ जाउ। अरे तोरी के तोरी बहिन, केतबा टा मर्दाबा से हमर गर्लफ्रेंड बियाह कऽ लेलकै बुझल? आँय, ओतेटा तऽ हमहूँ छलियै, हमरा से किया नहि बियाह केलक जे दोसर गाँवमे आबिके बियाह कऽ लेलक आ रहैया तऽ? खैर कोई बात नहीं, आज बिना जाने मन के मिलने बिना जेबै नहि कतौ। कते जंगल झाड़ लागल छै, एक रत्ती ने हमर पुतहु के होइ छै जे ई सब साफ सुथरा करिए। भरि दिना मोबाइल लऽ कऽ लागल रहै छै, एक रत्ती नहि समझै छै। आजा आजा आजा। कतऽ कहाँ से ई भिखारी सब चलि आबैया हमरा अंगना घर। आजा आजा, एने के हर छै? आजा आजा केकरा बोलबै छै रे? भागला की रे? जेहा झाड़ू सब देबऽ मुँहे कपार के झाड़ि देबऽ। आ देखियौ माता राम, गोर लगता है, है, गोर लगता है। केहन केहन हाथ है। ए, ए, बाबू, देखियौ, कहै छै देखियौ, सुनबे नहि करै। देखियौ, मारियौ नहि, देखियौ एकरा सबके छिच्छा रह। आँय, अंगना घर में आबि कऽ जे सब पैसा मांगैत रहल, की ने सर, तऽ पैसा तऽ भंडार छै। अरे पैसा मांगे ला नहीं एलहुँ हन, कथी ला यहाँ घबराइ छी? आँय, हमरा जे काम से एलहुँ हन उ काम करै दिअ, हम चलि जायब। ओ हमरा अंगना में जे छै से साग सब्जी उपजै छै, वएह कमाइ खटाइ। कैला मारै छथिन? छोड़ि देथिन ने। हट, तऽ कैला मारै छी? ई हरदम होइ छै कोन अथी लऽ कऽ पैसा मांगै ला, तऽ ई मांगै ला, तऽ तू लऽ कऽ दऽ दही गऽ। आ भिखारी उखारी छै, कनि कनि मनि दैये देतै तऽ कथी होतै? आँय, देना से पुण्य के काम होइ छै। गे मैया, गे मैया, देख देख, ई मौगी के बाप देलको हन ने सोना सरफी, तरंग के खोलि ले आ लऽ कऽ दही दही, मोटा बहिन के भीख मंगा के दही। है तऽ माय, मोटा बहिन के नहि देबै तऽ जे जुड़तै से तऽ देबै ने। ई सुनथिन हन, एगो बात कहै छियनि, खाना बनबऽ पड़तै, जरना नहि लेलखिन? दाइ जरना हम सब टनिया के रखि देलियै, जकर लगैया हमरा माथा खराब कऽ के रखैत रहै। हमरा नहि होतै माय, ने सुनथिन न, ससुर भैंसुर रहै छै, जेथिन अपने से लाबि देथिन ने। माने अंगना के गेट से तू पैर नहीं बाहर कर, सबटा बाहर के काम हम कऽ के आनिए आ भरि दिना रह मोबाइल में लागल। मोबाइल चपा लगी से है बात कि नहि रिचार्ज समझैत करै ला। के माय, के माय, ई तऽ ओकरा चुना नाल नहि तऽ बुझाइ है जे हमरा गाम पर है। या गेलै बुढ़िया, गेलै बुढ़िया। ये न, ये तऽ अरे तू चुना लाल छै? आय हे रुनझुनिया गे। के my गे, ई तऽ साँचो में चुना लाल तू ही छै रे। गे तू हमरा नहीं छू, एक नंबर के धोखेबाज छै तू। कथी भेलो? हम कखनी धोखा देलियो तोरा? सही में कहै छै, 100 में से 90 छौरी ऐसन होइ छै जकर टाका पहिले से फिट रहै छै। आइ गे, तू हमरा से प्यार मोहब्बत के ले आ हमरा एते जल्दी बिसरि गेले? अरे ई कथी बजै छी तू? आ ई देखी, आई तोरा से मिले खातिर आई कोन भेष में आयल छियो। तोरा ससुरा में एलियो जान गे पगला के भेष में गे, तोरा ससुरा में एलियो जान गे पगला के भेष में, आ गुलरी के फूल बन गेलही पियबा के देश में, आ गुलरी के फूल बन गेलही पियबा के देश में, तोरा ससुरा में एलियो जान गे पगला के भेष में। रे रे, सचे में तू तोरा से मिले खातिर आई कोन कोन कर्म हमरा करे पड़ गया। आ ई पागला के भेष सही में तू कैलो था आदि केना छै आ पागलो भ गेल छ तू बुझाइ छौ? आँय? हम पागल भेलिए हन, तू तोरा प्यार के में, वो तोरा प्यार में पागल आ भेलो उ हन। हम कहिया केलियो प्यार तोरा से? हम कहिया केलियो? आँय, झूठे अरे का तू हमरा से निकालै। प्यार नहीं केलही? लोग सुनते कथी कहते? आँय, हमर सासुर में एहन एहन बात बजै छै, प्यार केलियो हम तोरा से कहियो? अरे बिसर गेलही? बिसरि गेलही? हे के सालो नहीं लगलो भुला गेला गे सता भतरी सनम। आ देखी चुनालाल, हमरा पित लहरै छौ। पित त तू हमरा लहरा दिमाग नहि खराब कर। हे के सालो नहीं लगलो भुला गेला गे सतबरती सनम, आ वादा कसम सब भुला गेला गे सतभतरी सनम। रे रे, चुप, मुंह बंद कर। लोग सुनते कथी कहते? केना केना बजै छी तू पागल है? हमरा बुझाइ पागल के भेष धारण केना छै, ओहि से दिमागो तोहर पगला गेलौ या। हाँ हाँ, हम पागल छियै। अरे हम कुत्ता छियै, कमीना छियै। अब तोरा लिए सब किछु हम भऽ गेलियै, नहि गे? ने तू हमरा एगो आइ बात गे, याद कर, एके गो किताब से दुनू गोटा पढ़ै छली। हाँ हाँ। बिसरि गेली? नहीं नहीं, उ बात हम नहीं। स्कूल में जाइ छलै, जाहि दिन के तू टिफिन नहि लऽ के आबै छली, हाँ, तऽ हम अपन टिफिन के भुजिया रोटी तोरा खिबै छलियौ, भिंडी के भुजिया हाँ आ घी लागल रोटी तोरा खिएने छियौ, याद हाँ, कर। किया ना छी, हमरा सब बात याद छै। आइ हमरा गाँड़ से पेंट की बहाय लगल, तू हमरा एते जल्दी बिसरि गेलै आइ? अरे तोरा संग पढ़ै छलियौ, तोरा संग खाइ छलियौ, तोरा संग घूमै छलियौ, आँय, तऽ मतलब कथी ओकरा प्यार कहै छै? आँय, बचपन मे की कहै छै घूमल फिरल ओकरा प्यार नहि कहै छै, बुझले? यानी कि तू हमरा से प्यार नहीं करे छली? हम प्यार नहि लेकिन करै तोरा छलियौ। से सातों जन्म में तुझे भगवान करता रहूंगा प्यार। अरे चुनालाल, दिमाग सही में भ्रष्ट भए गेल छौ। आँय, साफे नहि छौ कनी। हम तऽ कहलियौ पढ़ ले लिख ले तऽ कनी कुछ नॉलेज हेतौ, लेकिन तोरा साफे नॉलेज नहि छौ। ओकरा प्यार नहि कहल जाय, ओकरा दोस्ती कहल जाइ छै, पागल। दोस्ती? दोस्ती कोन होइ छै? कोन दोस्ती के बात करे छै? रे अरे छौड़ा छौड़ा में दोस्ती होइ छै, छौड़ा छौड़ी से दोस्ती कखनो नहि होइ छै। हाँ तऽ बेकार हमे मूर्ख छलियै ताहि दिन में, बुझले नहि? तोरा संगे घुमलियो फिरलियो, पढ़लियो खेलियो, तऽ ओकरा तू प्यार समझ आइ तोरा बियाह भऽ गेलो, श्याँ घर चलि एला, तऽ एते जल्दी हमर बिसरि गेला बात? आइ याद कर जहिया कुमारि छला गे, आ सैया से पहिले हमार छला गे। ओ भगवान, हमरा तो कैले कपार पीटे पर मजबूर करे छै। लोग सुनते की कहते? आय, सही में तू हमर जना की कहै छै बॉयफ्रेंड रहे तहिना तू करै छी, पगला नहीं। देखी, हम गोर लगै छी तोरा। है हमर घर ले ने तऽ बड्ड नीक खो पी आ चुपचाप चल जो, हमरा बेइज्जती एना नहीं कर, बुझले तोरा कि नहीं? बेइज्जती होइ छौ? हाँ, बेइज्जती होइया, आ हमर घर वाला देखत तऽ सीधे हमरा चीर देत। कहाँ है डार्लिंग? आगे रिचार्ज करके अरे तुरी के रखा रखा। I love you कह दे। हे रे, तू I love you क्या पूछे? हाय। तोहर बाऊ छु से I love. ये ना सुनू ने, ये बंठू, ये हाँ, ना सुनू की? ना, उ कहै कि से I love you ककरा कहै से पूछै छै। देखियौ ना, ये ले ये खोजते खोजते हमरे गांव के हमर भाई है, कहे दीदी कनी खाय ले दऽ दे कही। ई तऽ भाई रास्ता में तऽ हमरा मिलल छलै। हाँ, मिलल छलै। की कहू? अरे तोरी बहिनी, सैया के जगह पर हमरा भैया बना रहल यऽ, ई छोरी भैया बना रहल यऽ। आइ हम एकरा कखन दीदी कहलियै? ये ना सुनू ना। की कहू ने? ओकरा भूख लागल है, बुझलियै? हाँ। आब हमरे गाम के टोला के तऽ भाइये लगतै ने, से कुछो खाय ले ओकरा बना दै छियै, पागल भऽ गेल छै। ये ना सुनू ना, जाले खाय ले बनेबै ताले तऽ लेट लागि जेतै। हाँ। ताले की कहै छै, चाय बना दैतियै ने तऽ बेचारा पीतियै। बैठ भाय, बैठ बैठ, कनी चाय पत्ती लाबि दियौ ने सठि गेल ठीक छै होय। ठीक छै चाह बना दियौ आ हाँ। तकर बाद कनि खियाइयो देबै हाँ बेचारा एहन एहन ठीक छै हम के लेने आबै छी चाह पत्ती जा जा चाय पत्ती चटे कनी लऽ के ठीक छै आइ। हम तुरन्ते आबि जायब अरे ई तोरे से हौ हाँ तऽ हमर स्याह नहि हेतै ककर तोहर स्याह हौ अरे बहिन जो आइ गे जतबे टा हम छलियै ओतबे टा तऽ सहियो भेलो आँय, ऐसे बढ़िया तऽ तू हमरे साथे बियाह कऽ लेलते आइ रे, तऽ केहन नीक रहितो आँय, तोहर बुद्धि कथी करे गेल हौ चरऽ गेल हौ आँय? हमर बुद्धि नहि चोरे लए गेल है कहै छौ तू तोरा से प्यार नहीं करे छलियो हम ओकरा प्यार नहीं के हमर साउस सुनते नगिनिया साउस आय देख लेतौ तू हमरा से प्यार नहीं करै छी नहीं नहीं करै छी नहीं। हम मरि जेबो ओतै मोय देखी मरि जेबो नौटंकी नहीं कर चुना लाल हे गोर लग छु तोरा हे खिया पिया दे तू चल दो चुपचाप नहीं नो नहीं बैठ बैठ तो बैठ हम नहीं हम नहीं जीबो ये ना कहलो भेस केना छै आँय जै हमरा बुझाइ छौ तू दिल्ली जे गेलै काम करे तकर बाद एलै तऽ एहने भेस कऽ कऽ घुमै छै दिल्ली नहीं गेल छलियै जब तक गेलियो पटना परीक्षा दै लए तब तक तू एने घटना कऽ लेले श्याम के साथी आँय परीक्षा दै लए गेल छलियै गेल नहि छलियै हमरा तऽ कोई कहलकै काम करे गेल है तऽ हमरा कोन मतलब है हम प्यार करबो तब ने तोरा खातिर इंतजार करबो जे प्यार करे से इंतजार करे है बुझले नहीं छै, चाह पत्ती आनि के आ तोड़ देबै चाह बना के रे कत्ता तुम तुम आयल दौड़ल जाइ छी रे हाँ? चाह पत्ती लए जाइ छियै चाय पत्ती लए जाइ छी हाँ। कथी लए चाय पत्ती लए जाइ छी जरना तऽ तोरा दूरा पर से आनल ले जाइ छौ आ चाय पत्ती लए जाओ खन मोबाइल में रिचार्ज करे लए जाओ जे जे बहु कहतौ से से कर एहि दुआरे जाइ छियै हमर कन्या की कहलकै की? ई पगला नहि छै ने ओ कहलकै हमरे गाँव के छै तऽ ओ हमरा लगतै सार तऽ केना ने एकरा स्वागत करी चल, भिखारी तिखारी के चाय बना के दै छै कोन भिखारी चल तऽ चल तऽ रे चल, तू तू की तोरा चल देखा तऽ, दै छियौ। चल देखा तऽ बेइज्जती नहीं कर हमरा मरबो मरबो गे जाना ई तोरा सासुर में I love you तू कभी कि नहीं कभी नहीं कबो कभी केहन बात बोल छी नहीं प्यार के लिए कहियो I love you boss I love you I love you I love you चुना I love you I love you बियाह कैली तू हमरा बेटा से आई भिखारी के तू I love you कहै छी ला शर्म नहीं होइ छौ हाँ? ई देख अरे, टाटी तोरा होइ छै बाबू हौ ई तोरा टाटी होइ ला छै जाहि काज से आयल छलियौ ओ काज हमर पूरा भऽ गेलो हम तऽ इएह मकसद से आयल छलियौ कि एक बेर तोरा से I love you हम कहाँ करब भागै छै कि नहि भागै छै सीधे डाल देबै करे दै छै ये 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 ना सुनू ना इएह दुआरे हमरा भेज I love बाप रे you बाप, लव हो दैबा, हो करे दैबा। बात नहीं है ये ना सुनू ना की कहू की बात है हाँ। स्कूल में संगे पढ़िए संगे आब टिफिन तिफिन नहीं होइए ओहो खाइए कतौ घुमैयो लए जइए आ स्कूल से जे पिकनिक आहा। जाइए तऽ सबठे जिए से ही पागल भाई ये धोछिया जे ये सुन बच्चा में भेलै तू से- स्कूल में जाके जे साथे खैली जे कैली बचपन में कही लेकिन ओइ भिखमंगा के लऽ के तू ओइ घर में घुसल छै टोला मोहल्ला के लोग की कहतै जे ये फल्लाँ चिल्लाँ के माय। पुतहु से भेंट करै छलै हौ दैबा बाप रे नहि, बाप। हमर कटा बात तऽ देले सुनू हम गे। कथी कहै छियै हमर गलती नहि छै ये आब उ चीज कहू प्यार समझ बैठलकै बुझलियै जब हम प्यार करतियै ओकरा से तऽ शादियो करतियै ने गे उ ई तऽ प्यार आयल छलै मिलै प्यार से ले। समझलको तऽ किया ने भिख मंगे से बियाह कर ली किया तू हमरा बेटा से बियाह केली ओही दिने बाप माय के कहती ये रहे अहाँके माय बाते ने बुझैया हम कथी केना बुझतै बात से कहू I love you कहलियै अहाँ तकर मतलब की ये ना सुनू, हे अगर बाउ छियै नहि I love you मैं खातिर कहि देलियै ओकर मन राखे खातिर कहले कि फसरे लटक जेती आ देखियो सुनलकै भागि गेलै अपन भागि गेलै तऽ भागि गेलै अहाँ तऽ नाक कान फसरी लगबै छलै बाप रे बाप ई बच्चा के अखन याद नीक से आबै छै। फंसा देते रहे ई कोन भीख मंगा सबके तब बोला ये लव नहि करै छै सोचे कहै छी कोना क्रिया खुआ लिअ अपन मतार के क्रिया खाइ छी बाप के क्रिया खाइ छी भाई के क्रिया खाइ छी लेकिन हुनका से लव नहि करै छी ओ समझ लेलकै ओकरा लव गलती रे कोनो केलखिन अखनी हम केनी के 2 मिनट नहीं तिए रहता की से की हमरा घर में अनर्थ भ जात रहे से गलती रे नहि केना छियै वाह, ने बात तऽ केना ने मानत गलती केने छियै आँय? सही रे ने तू जो काज कर गो काज कर गो कथी आ माथा तू खराब करे जाइ छी हम गाय के सानी पानी तऽ लगबै जोड़ि लए। दऽ दिहे गे, लेकिन सानी पानी। खबरदार ककरो जे छै कोई भिखारी आवाज नहीं सहिलो तऽ दुनू प्राणी के महात्म भगा ठीक छै हम नहि टोप देबै खलिए दर्शक बंधु एक साथे जाइ छै पढ़ै लिखै लए खेल कूद करै लए जाइ छै एक साथे लोक खेबो करै छै हैं से लोक सब कहै छै प्यार आ से प्यार नहि ने भेलै यौ हैं से पगलबाके छलै प्यार आ से हमर कनियाके छलै प्यार नहि भेलो आ नहिते भाइके हम करै छलियौ हँसी मजाक जे पगलबा गलती केलक हन से अहाँ सब कखनो नहि गलती करब।